नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर गपशप के आजुक कार्यक्रम में। आइ हमरा संगे छथि मैथिली गीत संगीत में एगो सुंदर नाम, संगे अपन सुरीली आवाज़सँ, कर्णप्रिय आवाज़सँ सभक दिल पर राज करे वाली गायिका बहिन जूली झा। तो आओ पहले हुनका स्वागत करियन, फिर हुनका से बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अछि अहाँके तिलकोर पर। धन्यवाद, बहुत बहुत आभार, अहाँ सब एलहुँ और बहुत आभार तिलकोर चैनलके जे एतेक बढ़िआँसँ इंटरव्यू कऽ रहल छथि। धन्यवाद। एगो परिचयके संग गाम कतऽ भेलै, संगे शिक्षा दीक्षा कतऽ भेलै अपनेके? जी, हमर गाम दरभंगा जिला नया गाँव अछि, रैयाम चीनी मिल मधुबनीसँ कनि आगू, रैयाम चीनी मिलसँ 3 किलोमीटर आगू नया गाँव पड़ै छै, ओतऽ हम रहै छी और हम दिल्लीमे रहै छी। दिल्लीमे सबटा शिक्षा दीक्षा हमर भेल अछि। कार्यक्रमके किछु आइ विशेष बनबैत, जखन मिथिलामे कोनो धियाके जन्म होइ छनि तऽ जन्मसँ विवाह धरि केहन माहौल बनै छै मिथिलामे, केहन माहौल बनै छै ओहि आँगनमे, तऽ गीतनादके माध्यमसँ हम ओहि चीजके अहाँसँ अवगत कराबी और अहाँके देखबैके प्रयास कराबी। तऽ हम पारम्परिक गीतसँ आरम्भ करब, सोहरसँ। जखन कोनो धियाके जन्म होइ छै तऽ केहन माहौल बनै छै? धियाके जखन जन्म होइ छनि अपना मिथिलाञ्चलमे खास करके, ओना तऽ आब बेटी बहुत ज़्यादा शक्तिशाली भऽ गेल छथि हर जगह, लेकिन मिथिलाञ्चलमे अखनो छै किछु किछु जगह जतऽ बेटीके ओतेक नहि मान देल जाइ छै। ओना आब बेटीके, हमहूँ बेटी छी, हमर माता पिता जे तरहसँ हमरा राखै छथि आ जे तरहसँ हमरा सपोर्ट करै छथि, हम बहुत सौभाग्यशाली छी। आउ धियाके जन्मसँ अहाँ सब कहलहुँ जे एकटा सोहर सुनाबैके लेल, तऽ बड़ा सुन्दर एकटा गीत छै। एकता में गो रिहा गिया के पातर, दोसर गर्भवा रहै रे, ललना रे तेसर में पिया के हम दुलारी रे, दरदिया अंग हेबे करे रे, रे ललना रे तेसर में पिया के हम दुलारी रे, दरदिया अंग हेबे करे रे। सासु मोर सूता लाभानस घर, ननदो कोबारा घर रे, ललना रे मोर पियासु तल मंदिर घर के राज गायब रे, रे ललना रे मोरा पियासु तल मंदिर घर होरी लाजन लेल रे। एक पैर देला हूँ भानस घर, दोसर देहरिया बीच रे, ललना रे तेसर पैर दे लहू मंदिर घर होरी लाजन लेल रे, रे ललना रे तेसर पैर दे लहू मंदिर घर होरी लाजन लेल रे। बच्चाके जन्मके बाद एकटा अलगे खुशी रहै छै घरमे, तऽ केना अन्तमे एकटा बड़ा सुन्दर लाइन छै। सासु मोर उठा लाहा सैत घर, ननदो बधैया मांगै रे, सासु मोर उठा लाहा सैत घर, ननदो बधैया मांगै रे, ललना रे मोरा पियाऊ ठल चेहई के मोहर बालुटायल रे, रे ललना रे मोरा पियाऊ ठल चेहई के मोहर बालुटायल रे। वाह, अति सुंदर, अति विलक्षण। गीत संगीत के सफरक शुरुआत कोना भेलै, कतऽसँ आरम्भ भेलै? गीत संगीत जखन हम 11 वर्षके रही तखन मतलब रुचि रहै संगीतमे, जखन 5 सालके रही तखनेसँ, लेकिन 11 सालके अवस्थासँ हम मंच पर आबै छी, मंच करऽ लगलियै 11-12 सालके उम्रमे। तऽ सबसँ पहिल मंच जखन हम केलियै तऽ बहुत ज़्यादा खुश रहियै। दिल्लीमे रोहिणीमे एकटा दुर्गा पूजा होइ छै सेक्टर 16मे, ओहिमे हम सबसँ पहिले गेल छी। पहिल मंच वएह छल? जी, पहिल मंच हमर जीवनके सबसँ पहिल मंच छल। आओर तकर बादसँ हम लगातार मंच करऽ लगलियै, लेकिन तैयो ओतेक हमरा नहि भेटल छल जे हमरा चाही छलै, एकटा पूरा श्रोतासँ ओ हमरा नहि भेट पाबै छल। 2016मे हम एकटा गीत गेने रही, छोड़ू छोड़ू ने सैयाँ भोर भऽ गेलै, अहाँ सब सुनने हेबै एहि गीतके। और खूब रास प्यार आशीर्वाद पूरा मिथिलावासी एहि गीतके देलथि। फेसबुक पर हम गाबैत रही एनाहिते, तऽ हमर पिताजी मनोज झा जी, पिताजी कहलथि जे ई गीतके गाबैके लेल, तऽ हम मना केलियै जे नहीं, इस गीत को हम नहीं गाएंगे। तऽ तैयो जबरदस्ती ओ हमरा केलथि, तहन हम एहि गीतके गेलियै और हमर छोट बहिन ई गीतके वीडियो बनेलकै। गीतके वीडियो बनेलकै, गीतके हम रातों रात फेसबुक पर देलियै और दुर्गा पूजा के अष्टमी के राति ई गीतके बहुत रास प्यार आशीर्वाद भेटलै। लगभग जाहि समयमे फेसबुक ओते लोग 2015-16 में ओते नहीं आयल छलै, आब लोग सब देखऽ लगलखिन हेँ। तऽ 2016 में ई गीत आयल छलै और 6800 शेयर भरि रातिमे भेलै। तऽ हम एनाहिते कार्यक्रममे रही गजहारामे, अष्टमीके हमसब कार्यक्रम करैत रही, तऽ ओतऽ जहन हम गाबैत रही मंच पर तऽ हमरा पब्लिक डिमांड आयल जे ई गीतके गबियौ। तऽ हम शॉक्ड रहि गेलियै, ई गीत केना कि हमरा तऽ पते नहि रहै। तहन फेर बादमे हम ई गीत हम गाबि देलियै। तहन हम जहन ग्रीन रूममे अन्दर आबै छी तऽ हमर पिताजी कहलथि जे ई गीत बहुत रास लोग देखलखिन हेँ और एक रातिके अन्दर अन्दरमे 40-50 हज़ार व्यू हम देखने रहियै ई गीतके। तहियासँ भगवतीके कृपासँ हम पूरा मिथिलाञ्चल माथा पर रखने छथि और एतबे आग्रह जे एनाहिते राखैत, एनाहिते प्यार आशीर्वाद दैत रहत। हमहूँ कोशिशमे छी जे नीक नीक गीतनाद अहाँ सबके हम सुनाबी। आब कनि हमसब फेर गीतनादके तरफ अबै छी। धिया पैघ भेलखिन, विवाहके समय आबि गेलै, तऽ जखन मिथिलामे कोनो धियाके विवाह होइ छै तऽ केहन माहौल बनै छै ओहि आङ्गनमे, ओ मिथिलामे? तऽ हम चाहब विवाहके गीत और विवाह सङ्गे कन्यादानक गीत सङ्गे। जी जी, विवाहक माहौल खास करके जखन कोनो भी कन्याके विवाह होइ छनि, अखन तऽ गाममे छी हम तऽ देखलियै किछु माहौल और लगभग लगभग प्रोग्राम सब विवाहके करै छियै तऽ खूब रास मतलब लोक सब रहै छथिन आङ्गनमे, हाँ हाँ ही ही भऽ रहल अइ, खास करके कन्याके विवाहमे। तऽ एकटा बड़ा सुन्दर पारम्परिक गीत छै, अखने अहाँ कहलहुँ जे विवाहसँ लऽ कऽ कन्या, एकटा कन्यादानके गीत, तऽ सबसँ पहिने जे एकटा घरमे खुशी रहै छै ओ हम सुनाबी। जी जी, जरूर जरूर जरूर। सुभे शुभ के लगनमा सुभे हो सुभे, सुभे शुभ के लगनमा सुभे हो सुभे, सुभे बोलू भैया सुभे बोलू भाभी, सुभे बोलू भैया सुभे बोलू भाभी, सुभे हो सुभे, आजू मंगल के दिनमा सुभे हो सुभे, आजू दशरथ आंगनमा सुभे हो सुभे, सुभे बोलू अम्मा सुभे बोलू दीदी, सुभे बोलू अम्मा सुभे बोलू दीदी, सुभे हो सुभे, कोहबर के लिखैया सुभे हो सुभे, दुअरा के छेकैया सुभे हो सुभे, सिया राम जी के जोड़िया सुभे हो सुभे। एगो विवाहक गीत, कन्यादानक गीत। विवाहक गीत जखन एकटा जोड़ी राम सिया के जोड़ी जहन छलैया तऽ एकटा बहुत ही अनमोल जोड़ी ओकरा कहल जाइ छै और बड़ा सुन्दर एकटा वर्णन छै। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है, जेहने किशोरी मोरी किशोर हे, विधना लगाओल जोड़ी, विधना लगाओल जोड़ी, केहन बेजोर हे, विधना लगाओल जोड़ी। श्यामल बदन घुमड़ल घटा घन घोर हे, श्यामल बदन, श्यामल बदन, श्यामल बदन घुमड़ल घटा घन घोर हे, घटा घन घोर हे। इमहर किशोरी मोरी, इमहर किशोरी मोरी, पूनम जोर हे, विधना लगाओल जोड़ी, केहन बेजोर हे, विधना लगाओल जोड़ी। जिनका पाबी भेल धन्य भाग मोर हे, जिनका पाबी, जिनका पाबी, जिनका पाबी भेल धन्य भाग मोर हे, धन्य भाग मोर हे। से मोरा पाहुन, से मोरा पाहुन, राम चित चोर हे, विधना लगाओल जोड़ी। विवाह भऽ गेलै जी, धियाके विवाह भऽ गेलनि, लेकिन ओ विवाहमे एगो अद्भुत क्षण होइ छै कन्यादानके। जी जी, केहन ओ दृश्य होइ छै जखन कन्यादान भऽ रहल छै, तखन सब आदमी अङ्गनामे बैसल छथिन, तऽ गीतक माध्यमसँ हम सुनऽ चाहब। कन्यादानके एकटा एहन बेर होइ छै जे अगर कोनो भी पिता अपना बेटीके करेजा पर पत्थर राखि कऽ दोसरके हाथमे दै छथिन, तऽ बड़ा सुन्दर ई दृश्य रहै छै। अङ्गनामे जखन लोकसब बैसल रहै छथिन, कन्यादान भऽ रहल छै, बड़ा सुन्दर एकटा पारम्परिक गीत छै, सुनाबी। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुण धिया दान है, आहे बाबा करुण कन्यादान है। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुण धिया दान है, आहे बाबा करुण कन्यादान है। तारा करु हाथ वर कन्या करु पार, ताहे में शोभे दुभी धान है। ओ तारा करु हाथ वर कन्या करु ऊपर, ताहे में शोभे दुभी धान है। जाही धियाल हो बाबा नटुआ नचाओल, जाही धियाल हो बाबा नटुआ नचाओल, से धिया भेली बीरान है, आहे से धिया भेली बीरान सिसकी सिसकी रोवे मैया सुने नाई धिया होई छथ बिरान हे। हो सिसकी सिसकी रोवे मैया सुने नाई धिया होई छथ बिरान हे। गुरु वशिष्ठ मुनि मंत्र उच्चारथि, गुरु वशिष्ठ मुनि मंत्र उच्चारथि, मंत्र पढ़थि श्री राम हे। आहे बाबा करुण धिया दान हे। अद्भुत गीत अखनो सुनिकऽ मन प्रसन्न भऽ जाइत अछि। जखन हमर गीत एते समृद्ध अछि, जखन हमर संगीत एते समृद्ध अछि, तखन किछु गायक गायिकाके अश्लीलताके सहारा किया लेबऽ पड़ै छनि? एहन कोनो बात नहि छै। अगर हिट हुअ लए लोक अश्लील गाबै छथि ई तऽ गलत छै, किएक तऽ मिथिलाञ्चल एहन छै जे अपना मिथिलाञ्चलमे हमसब जबकि बाहर रहै छी, शहरमे रहै छी, आर एतऽ जखन जखन आबै छी कार्यक्रम करऽ लए तऽ जाइत रहै छी, जखन गाड़ीमे रहै छी तऽ रोडपर देखै छियै भोजपुरी गीत सब बाजैत, तऽ हमसब गाड़ीमे डिस्कस करै छियै जे ई कतेक गलत भऽ रहल छै अपना मिथिलाञ्चलमे एहन तरहक काज। भोजपुरी गीत बजै छै, भोजपुरीके तऽ खैर एतऽ बात नहि छै, लेकिन अश्लीलताके जतऽ तक बात छै तऽ किछु गायक गायिका गबै छथि, लेकिन एहन कोनो बात नहि छै। सब गोटेसँ आग्रह अछि, जतेक मैथिल कलाकार छथि, गायिका छथि, गायक छथि, हुनकासँ आग्रह अछि जे अश्लीलताके नहि पसारी, किएक तऽ आबऽके जेनरेशन पर ई गलत असर पड़ि रहल छै। ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै जे हिट हुअ लए अश्लीलके सहारा लेबऽ पड़ै किछु, लेकिन लोकसब छथि जे लै छथि, हुनकासँ एतबे आग्रह जे अश्लील गीत नहि गाबी, नीक नीक गीत गाबी। मिथिलाञ्चल अपन मैथिली भाषा मधुर भाषा छै, आओर श्रृंगार रसके जे गीत होइ छै ओ दुअर्थीय होइ छै। लोक अलग मतलब निकालै छथिन, गाबऽवला अलग तरीकासँ गाबै छै, जे लिखै छथिन ओ अलग तरीकासँ लिखै छथिन, आ गाबहोवलाके ओही तरीकासँ गाबऽ पड़ै छै। लेकिन जे लोकसब सोचै छथिन ओ गलत छै। आओर मैथिली भाषा मधुर भाषा छै, अपन मैथिली भाषाके बचाबी आओर नीक नीक गीत नाद गाबी, पारम्परिक गीत सब गाबी, जाहिसँ पारम्परिक अखनो तक जीवंत छै। जीवंत छै, सही बात जी। मैथिल मंच पर जखन हमसब जाइ छी, कार्यक्रम सब करै छी, तऽ सब गीतके छोड़ि पारम्परिक जे गीत सब जखन हमसब गाबै छी तऽ खूब रास प्यार, ताली, आशीर्वाद भेटैए श्रोता सबसँ। तैँ हाथ जोड़िकऽ निवेदन अइ समस्त मैथिल कलाकारसँ जे अश्लीलता नहि पसारी, नीक नीक गीत नाद गाबी। अखनो मैथिलीमे अश्लीलता तेल और पानिके सम्बन्ध छै, अहाँ कतबो फेटबै ओ फेटायत नहि। तऽ अहूँ सबसँ आग्रह जे अश्लीलताके नहि पसारी, जे छै जहिना छै बढ़िआँ छै, आओर जे केना छै बहुत सुन्दर छै, बहुत बढ़िआँ छै। विवाह भऽ गेलै, समय छै साउनके, सावन आबि गेलै, तऽ हम सावनके एगो गीत सुनब, साउनके एगो गीत सुनब, फेर हमसब मधुश्रावणीके गीत सुनब, लेकिन पहिले एगो साउनके गीत हम अहाँसँ सुनऽ चाहब। बड़ा सुन्दर एकटा पारम्परिक एकटा कजरी छै जे सावनके समयमे गायल जाइ छै, सुनाबी। कोने महीनवा नारे सवरिया, कोने महीनवा ना, कोने महीनवा नारे सवरिया, कोने महीनवा ना है। अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवा ना, कि अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवा ना, कोने महीनवा नारे सांवरिया, कोने महीनवा ना, हो कोने महीनवा नारे कन्हैया, कोने महीनवा ना है। अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवाना। कि अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवाना। 4 महीना जाड़ा के दिनवा 4 महीना ना हो, 4 महीना जाड़ा के दिनवा 4 महीना ना है। अरे रामा कि अरे रामा थर थर काँपै बदनवा मिलबै कोने महीनवाना। कि अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवाना। 4 महीना गर्मी के दिनवा 4 महीना ना हो, 4 महीना गर्मी के दिनवा 4 महीना ना हो। अरे रामा टप टप चूबै पसीनवा मिलबै कोने महीनवाना। कि अरे रामा टप टप चूबै पसीनवा मिलबै कोने महीनवाना। 4 महीना बरखा के दिनवा 4 महीना ना हो, 4 महीना बरखा के दिनवा 4 महीना ना हो। अरे रामा टप टप चूबै बंगलवा मिलबै कोने महीनवाना। कि अरे रामा तोहरी सुरतिया नगिनिया मिलबै कोने महीनवाना।